गई अगने घर बाहर करो भी बाप के फोन करी छल की फोन करिए हम ओहे जे दहेज जे बाकी है रुपैया से सब दिन एकेटा बात अहाँ घोसै छियै नीक लगैया केनो अहाँ तू एकेटा बात बजबाबै छी तब ने एकेटा बात बजै छियै जे तोरा बाप से भीख मांगै छियौ। हम कहाँ कहै छी भीख मांगै? दहेज के रुपैया मांगै छियौ दहेज के। तऽ बिसरि जाउ ओ गछने छलौ। किया बिसरियौ किया बिसरियौ? कमा लेबै से ओइसे नीक तऽ अहाँ कमा लेब। कमा लेबै हमरा कमाइ के नहि त कमा के हम जे करबै से करबे करबै। चुपचाप बाप के फोन और कही रुपैया देतू। अखन कोनो उपाय नहि छै। हम फोन केने छलियै छोटका भैया के कहलियै तऽ छोटका भैया कहै छै अखन बाबू के तबियत खराब छै कतऽ से पाइ ओकर हम ठिकाना रखने छियौ मर जाओ चाहे कुछ भी करो लेकिन हमरा दहेज के रुपैया चाही तऽ चाही। जत्ता से हो तत्ता से तू हमरा दहेज के रुपैया दे। हैं एक तो सस्ता सुविधा में बियाह कऽ लेलियो 51,000 रुपया पर गछि लेलियो 51,000 में हमरा 31,000 रुपया देलकौ आ 20,000 रुपया बाकी हो। हैं बियाह दान तऽ मनुख से मनुख के होइ छै ने पैसा कोनो मायने रखै छै बियाह हमरा लिए पैसे सब कुछ मायने है की बुझली दहेज वाला बात है ने। ला जल्दी फोन कर। ककरा फोन करिए? फोन तऽ केने चलिए। फोन करबी तू नहीं करबी तू फोन कहीं ना कि हमरा फोने नहीं करे की हमरा माया लगे है my बाप से पैसा मांगे केने रहिए। छोटका भैया कहलकै की जे हम कर्जा सधाबै छियै कर्जा सहि जेतै तऽ देबै। जादे तू नटंकी नहीं कर ड्रामा नहीं कर। तोर सब बात हम बुझै छियौ तोहर सब बात हम बुझै छियौ सब बात हम तोरा बुझै छियौ सब बात बुझै छियौ। तोरा एक दिन ने तोरा 75 दिन कहलियौ जे जाके बाप के कही रुपया देता नहीं तू घर से निकल जो घर से तू निकल जो हम दोसर बियाह करती। कतऽ जेबी जतऽ कतऽ जेबी रे सारा दुआरे कतौ मर जो कर जो तोरा ले जहरो माहौल नहीं हो जो ट्रेन में कट जा फांसी लगा के मर जाइया। थेथर भ गेली कहत कहत आई काने सुने आई काने निकालै है जेना बुझा भीख मांगै छै दहेज के रुपया मांगै छै। त हमरा से छोट छोट के सबके बियाह भेलै त आइ काल्हि में गाड़ी दै है मोटरसाइकिल दै है सोना दै है चैन दै है एकटा 4 आना देलक चक्की बस उहे में खुश उहे में खुश मिलल छै त देबे केला जुड़ल छै। चुपचाप कहि दै छौ बाप के फोन कर कई रुपया लऽ के तोर त बैग पैक कर चल घर दूटा में से एकटा कर फुला देबो फुला देबो त फुला हम देबो। चल जो अंदर जल्दी मोबाइल लके फोन कर आ हमरा आवे से पहले रुपया यहाँ पर पहुंच जाए के चाहिए नहीं पहुंचलो त डांड हम तोड़ देबो। आइ देखा देतियै बोरा के। सुना सुना दिन के खोजै छलियै की भेल अहाँके? हमरा की भेल हमरा बेटा के जे बियाह करा देलखिन तऽ कनि मनि दहेज देलकै लऽ कऽ ना आ बाकी दहेज जे छै से सुनै छियनि जे ई सिखा देलखिन ओकरा बाप मायके कतबो फोन करै छी तू फोन नहि उठाबै छै। हँ बियाह केकरा के ने करा दे है केकरा ने संबंध जोड़ा दे है। हाँ अब हम संबंध जोड़ा देली त पाइयो हम ही मतलब दिया दिया पाइ किया ने दिया देथिन? जखन ई संबंध जोड़लखिन तऽ इएह कहने रहथिन कि जे चलू अखन बियाह लए सिन्दूरदान कला बेटा हमर सिन्दूरदान नहि करैत रहै सिन्दूर नहि दैत रहै तऽ की कहलखिन जे बौआ दही सिन्दूर तोरा हम पैसा दिएबो कहने रहथिन कि नहि कहने ओहि रहथिन? टाइम में लोग किछु बाजि दै छै कम से कम सिन्दूरदान भऽ जाए किछु बाजि दै छै बुझलियै? किया तऽ विवाह एक पवित्र बंधन है बुझलियै? तोरो दरवाजा पर से जे घुरि के चलि जेतै बराती तऽ कते तौहीन के बात है आ गाँव के बदनामी के बात है। तऽ हमहूँ बेटी के लऽ जाकऽ बैठा दै छियै बुझलखिन आ जहिया हमरा पैसा देतै तहिया की कहै छै ओकरा बेटी के आनबै हमहूँ बेटा के जाइ छियै दोसर बियाह करै लए बुझलथुन ना बेटी के खूब के चुड़बै पकड़ि पकड़ि कऽ तब अपने कतौ से ओ पैसा जमाना देतै नहीं रहले हैं चुड़बै आ घर पहुंचा देबै लड़की के। आब बुझि जइयौ आब जब पिटबै आ मारपीट करबै तऽ सीधा जेल के रास्ता खोजि लिअ तकर बाद मारपीट करबै। ठकै वाला एलै जमाना जे ठकि कऽ बियाह कऽ देतै। हैं कुछ नहीं चले वाला कहावत में है हमरा पैसा दियाबो त बड़ दया लगै छै त अपना घरे लऽ जाथुन उठा कऽ। भेल बियाह मोर करब की आ धिया छोड़ के लेब की? आब की लेब? चाही लऽ जाउ उठा कऽ धिया धिया लऽ जाउ हमरा नहि धिया चाही हम दोसर बियाह करब बेटा के। सवाले नहीं उठे भइए ने सके है बुझलियै? दोसर बियाह करब हम अपना बेटा के। देखाउ त केना करै छियै 50 टा बरतुआर हमरा 50 टा बरतुआर आबे जहाँ बेटा के ओकरा भगा दियौ बेटा के बियाह करू बियाह करै छन बियाह। लेकिन हम सब इज्जत रखने छियन बेइज्जती नहि कर बेइज्जती हेती त हमर नाम नहि कहिए। अगर इज्जतदार छी अपना इज्जत के अपना घर में राखू घर में हम बुझ गेलियै? ई नटंकी केला से नहीं हो अहाँ दुहार पर बैठाब हम दोसर बियाह करबै। काल्हि हमरा बरतुहार आयल रहै बुझलखिन? दोसर बियाह कर दोसर बियाह नहि करबै त की अहीं के छठा। ए तोरे हम खोजै छलियै। हमरा? हाँ की बात बुआ रे? बियाह त तू हमरा करा देलह हाँ अगुआ बनि के। हाँ आँय लेकिन जे दहेज वाला रुपया जे बचल है त के दिएतै? रे केकरा से जाइए मांगे ले? बौआ रे दहेज के जे पाइ छौ ने। हाँ 31,000 देने छलौ। हाँ 20,000 रुपया अभी तक बाकी 20,000 बाकी छौ ना। हाँ त द देतौ ना। आइ अते कहिया द देते? बूढ़ भ जेबै तब कि मरि जेबै तब? है कते देव देव महादेव कहलक कि बियाह के बाद हम the देब। आँय अभी तक कते कै साल भऽ गेलै बियाह के? कोई भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की? बियाह भऽ गेल तऽ बुझे सेनुर पड़िए गेल हमर बेटी के, तब कथी कर जात तऽ जात कतऽ। लेकिन हमहूँ मर्दाबा नहीं छियै, जब तक दहेज नहीं देते तब तक ओकरा हम छोड़बै नहीं, छोड़े वाला नहीं छियै। जे गाछ ने छौ से देतौ, अखन ओकर स्थिति नीक नहीं छै, ओकर हम टीका रखने छियै, मरि जाय है मरि जाय उसरन भऽ जाय, ओहिसँ हमरा कोन मतलब है? दिमाग घर घराड़ी बेच के दो, चाहे जमीन जथा बेच के दो, चाहे माल महीस बेच के दो, लेकिन हमरा दहेज के रुपया तोरा बेटी हेतौ ना। है कपार पर बोझ पर जहिया बेटी हेतौ त बेटी बारे में सोच लेबै, सोच लेबै, सोच लेबै ते ध लेबै तब बेटी के बियाह करबै। ओ कहि दहिए ने भिखमंगा से बियाह कर देला, भिखारी से बियाह कर देला छै रे। है बाप रे बाप, स्थिति केकरा ले खराब होइ छै? आर कोई नहीं मिला तोरा बलि के बकरा बनबे खातिर, हम ही मिलिया। बियाह ने होय चले ना, बियाह करा ले। बाप रे हमरा कोरी फुटल, हमरा लखवा माने अनहार कन्हा छियै, बताहा छियै, टेढ़का छियै, नेंगरा छियै, विकलांग छियै, त नहीं त हमरा बियाह नहीं होय छलै। कहे ने एक गया त 75 है, सुंदर सुंदर छोरी मगी सब हमरा पीछे पड़ै छै। छौ ना आ कहि देतियौ ना त बियाहो नै होइतो, बियाहो नै होइते। कहि दै छियै तोरा बार एक बेर कहि दै छियै, बुझलह ने? लोक सब तमाशा देखै है कन, कहि दै छियै तोरा ओकरा बाप माय के फोन कऽ के तू कह दहेज वाला रुपया लऽ के आबै लए, दहेज वाला रुपया अगर लऽ के नहीं एलै त हम दोसर बियाह करबै, ओकरा बेटी के भगा देबै, छोड़ि देबै। दोसर बियाह? हाँ दोसर बियाह करबै। नहीं बेसी हमरा मुंह नहीं खोलबा, बुझली ना? तू बियाह करबी दोसर? किया नहीं दोसर बियाह करबी? दहेज नहीं देते त किया नहीं करबै? दहेज के लिए दोसर की हम तेसरो बियाह कऽ सकै छी। जेल काटे ला तैयार छियै, जेल काटे ला तैयार छियै। चुपचाप जाके ओकरा बाप माय के फोन कर दे, जाके समझा दह जे अपने से फोन करते, ओकरा बजा के तब रुपया देते। बड़ पछते में, बड़ पछते में छोड़ा, बुझली ना? बड़ पछते में दहेज के पाई चाही, नहीं तो दोसर बियाह करत। देखै छियै जाकऽ कहै छलै आबै लए, कथी करै छियै? ओकरा पसारै छियै कि ऊपर कतै छियै रे छुटतै ताहि दुआरे? अब जे बुझथुन, लेकिन रख देलियै, काँच छलै ने। ओ ठीक छियै ने? की ठीक रहबै? बैसल अरे बैसबै तऽ करबे करबै। की भेल? कथी लए मुँह लटकेने छियै? मुँह लटकेने छी। हाँ देखियौ दीदी, बियाह दान भऽ गेलै, आब किछु पाइ कौड़ी तऽ कोनो लड़की वाला सकार लै छै कि सबके दैए दै छै? आँय सबके दऽ तऽ नहि दै छै, आ ताहि दुआरे हमरा मारैया मन सब। एगो चीज सब दिन कहै छी फोन कर, फोन कर बाप बतारी के, आ फोने कऽ के सब दिन की करबै? आ जवाब दिए ला तऽ एके दिन हमर भाई छोटका कहलकै कि अखन कर्जा सदाबै छी तोरा बियाह में के, जे बाद में कहिया अइयो पाहुन के देबै। ई मानल ला तैयार नहीं छै, इहो मारे मारलक, तैयो अबैया घूम फिर के साथ गधा के मार मारैया हमरा। देखियौ कानै जे छियै से कानला पतलासँ नहि हैत, बुझलियै? सही तऽ कहैया दहेज गछने छै अहाँके माय बाप, तऽ दहेज लऽ कऽ नहि देतै। हमरो देखै छियै बेटाके गछने छै, बोरा बियाह करा देलकै, सिन्दूर हमर बेटा नहि देतै तऽ कहलकै बौआ दही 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 तोरा हम पैसा दिएबो। अखन कहै छै पैसा दे, तऽ एनाहिते झूठ साँस कऽ कऽ लोक बियाह करा दै छै। से पहिले कहू तऽ अहूँ बेटा जन्मेने छी दहेजे ले? दहेज ले जन्मेने छी तऽ कथी लए जन्मेने छियै ना? एने एने मौगी सब घर खोले पढ़ाई लिखाई के अथी एने एने मौगी सब घर खोलने सब रहै, खून न कऽ दैया से जुलुम करैया, बुझलियै ना? तऽ खून कऽ दै छै, तऽ गोली मारि अपना पुतोह के जेना करै छै तो से बुझै छै। अपना पुतोह के जे करै छै, पुतोह के जहिना करै छै, पुतोह के गुदरी पहिने ला दै छै। एकरा देखियौ ने नेटवा के भाई ना उ तोरा गेला देह जोड़ो खा कुड़ै छौ कानै ला पुतोह के रहै छै गुदरी देने, अपने रहै छै नेटवा बनल छै तऽ ओहो पेन्है छै, हमहूँ पेन्है छियै। काल्हि हमरा अंगना में पूछल ने यार, काल्हि भाग हमरा अंगना में से, निर्लज्ज कहाँ के रहै छै? नहि तऽ बेशर्मी कही के, निर्लज्ज कही के, लाज धोने छै बाप के बेटी। जे पुतोह के सब सिंगार करे के चाही से ई सास बुढ़िया के ने घुमैया करै छै, अपनो करै छै। बुढ़िया तऽ तू छै, हमरा देखै छै, हमरा देखै छै। नहि नहि तोरा नहि छौ, तू देखै छै जे रहऽ के चाही औरत के तेहन छियै। तोरा जकाँ नेटवा बनल नहि घुमै छै, जाइ छै तब तू तऽ अपना ऑर्केस्ट्रा वाली छै ना? तू नेटवा के कहबै गे, हम तऽ इज्जतदार घर के छी। ऑर्केस्ट्रा वाली के दाई छै मैनेजर, तू मैं छी ओकरा नाच तोए नचबै छै हमरा, तोए नचबै छै, तू नचबै छै, अपने नाचै छै। ऑर्केस्ट्रा वाली के मालिक छै तो के तू छी मालिक? हम किया रहबै मालिक? धोती रहबै धोती निराशी भागाना घर फोड़नी तऽ तू छै राक्षसनी कहाँ के हरा संग कहाँ के दैतिन दैतिन तू बेटा जन्मले छथिन नहि दै छै पाइ, भीख दिया ना बेटा जन्मले छै, भीख दिया ना पाइ के ले, पाइ शान से लेबै, रुपैया लेबै तोरे जकाँ लाल बाप के लाल बटुआ में देता ना कहीं समझ अपना दे लाल बटुआ में साया में ओरी है, साया में ओरी है लिए पैसा एकदम बाहर बाहर कर लेबै, लिए ककरो कहिया ही नहीं, भागो ने देखिए निर्लज्ज कहाँ के बेशर्मी राक्षसनी कही के। हमरा बेले दुख बाटे आयल हमरा संतना दिया आयल ई धोचिया त हमरा जरल पर नीमक रगड़ आयल चल भागना त हम बारने से जाइत देबो। यो बड़ा गीत आर गावे जा रहल छी त की गीतो आर नहीं गा मुंह में जाबी लगा लू। मुंह में जाबी अहाँ के दै छियै ते शरीर तनुसा तब सुनै छी जे कन्या कान बहुत मारपीट करै छियै त मारिए नहीं त की करी आरती उतारियै। हां कनी मनी पाई जे बाकी है त पाई बाकी रहते त हम छोड़ देतिए। दहेज के रुपया बाकी है दहेज के बुझलिए ने बाकी है। हां अब जे देलकै से देलकै आ वो एगो दूगो रुपया ने 20,000 है बाकी 20,000 रुपया के कोई मायने रखै है। अच्छा ई बताओ अहाँ भगवान कितने सकल सूरत बढ़िया देने हैं। हाँ। हाथ देने हैं पैर देने हैं सब कुछ देने हैं। हाँ। कमा के तो हम कह सकै छी कह सकै ओ कमा के करबे अलग करबे लेकिन दहेज वाला रुपया हमरा चाही। आ उ बेचारा गरीब है कहां से देते? गरीब जता से दो अपने आप के बेच दो घर घरानी बेच दो जमीन जथा बेच दो गाछ वृक्षी बेच दो कुछो बेच के दू लेकिन हमरा मिले के चाही दहेज। ई सब बात नहीं चलत बुझलिए आराम से जाओ बाहर कमाओ खटाओ ऐश करो। हम कुछो नहीं जानै छी अहाँ हमरा ज्यादा अथी नहीं दिया बुझलिए ने। देखियो ई रूलो नहीं खराब करी बुझलिए। रूल एमे कथी रूल जे देल फिर जे कहै छी बात बुझियौ ने बुझे अहाँ बुझै छियै जे चुगली के दतवाली के बेटा के फंसा देले से बुझै छियै ओकर बेटा के फंसा दे अभी तक ओकर रुपया नहीं देलकै हं से बुझै छियै। दहेज पर कसला जाइ छी हां बात बुझे कुछ दहेज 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 प्रथा मालूम ना केस केन खराब होय छै कथी होतै हैं कथी केस होतै केस के कथी केस होतै दहेज दहेज पर देन केस होतै ना कि जेल में जाके चक्की पीसे लगत रहतै। आज जेल होतै कल बेल होतै परसों से उहे खेल होतै। उ कोनो खेल नहीं चले वाला उहे खेल होतै पैर पकड़ेला जेल के धमकी देबै माफ करी जेल के धमकी जाओ यहाँ से जाओ सुधर जाओ खड़ी मौका देली हन जबरदस्ती उठे दहेज ने देते उठे लड़ते। काका हां कतऽ जाइ छथिन? कतऽ जाइ छी कनी चौक दी जाइ छी चाह पान कनी खायब कनी देर ककरो संगे गप सप करब मन बहल जाय चलि आयब। रास्ता दने जाइ छलियै बुझलखिन। हाँ। तऽ मंगला कनिया कए दिनसँ समाद दै छलै तऽ कहलियै जाकऽ बुझि लै छी जे कथी लए समाद दै छै से। नीके छै ने? नीके की रहतै सुनत ने पहिले सुनथिन तब केहन लोल पटकी छै केना इएह बियाह करेने छथिन। लोल पटकी छै? हाँ तेहन लोल पटकी छै जे कुछ कहौ के नहि बुझलखिन। कोइ अगना घर जाइ तऽ ककरो इज्जत नहि करै छै। केहन गप करै छ हैं? ओकरा सन लड़की त गाम में कोई नहीं हेतै लोल पटकी छै। नहीं जरूर किछ तोरा कहने हेबा। सुनत पहिले कथी कहलियै हन उ कानै बाजै छलै बुझलखिन जे मंगला एना मारैया पीटैया फलाँ चिना दहेजक रुपैआ कहैया अनै लए से सब ई उ तऽ हमरो बोरा बियाह करा देलकै हमरा बौआ के आ अखन पाइ मंगै छियै कनी मनी दिया देलकै आ पाइ सबटा राखि लेलकै तऽ नहि जे की कहै छै पाइ देतै लऽ कऽ तऽ काटि नहि देतै दू खण्डीके काटि देतै ओहन ओहनके नहि देतै पाइ तऽ आ से लए जे से मारै छै तऽ कहै छै अहूँ तेहने छी लऽ लेब झोरामे भरि बंद कर बंद कर कथी निकाल कहलकै काटि देतै है कथी काटि देतै अन्याय होइ छै अन्याय होइ छै तोरा नहि काटि देलकौ ओना कनिया से खराब केलकौ। हम तऽ उतारि देबै उतारि देबै। हां अरे मशीन जकाँ चीर देबै उतारि दै छथिन। बाप रे बाप नहि जेतै तऽ काटि देतै औ बैठ जेतै नहि देतै बैठ जेतै काटि दै छै काटि देतै बढ़िया से सुतले में ठोठरी दाबि देतै एहन एहन के तें तोरा ई दशा छ अखन जे छै ने आराम कऽ बुढ़ारी में जे छै ने घिसियौर कटिया काटि दै छै। बाप रे बाप तोहर नाम चुगली रखने छलो काटि देतै ई गेलखिन कहाँ नहि दै छियै तऽ भले काटि दे। हँ तऽ कथी खराब कहलियै हन ठीक कहलियन काटि देतै मुँहमे नहि ओहन ओहन के पिलुआ फाड़ि देतनि हिनका। सबके गाँव में अथी के नहीं घुरै छै। लेली पैसा लेलको बाप भाई पैसा आय लेलको रुपया दहेज के गए चुप केला छी साफ सुनि गेलो बाजे किया नहीं छी केली छल बाप के फोन आबे हो रुपया लके कि लेलको अंते कतऽ से फोन केने छलियै कहलकै अभी कोई उपाय कोई उपाय नहीं तो कोई उपाय नहीं तो तू ऊपर जाके अब रास्ता देख ले अब हम दोसर बियाह करबो बुझली ही तू ऊपर जाके तू अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप गदे के मर गए गदे के मर गए मर गए मर गए अरे बाप रे बाप रे बाप रे नहीं गए तोरा मारिए के मर गए मर गए मर गए रे बाप रे बाप रे बाप रे रे बाप रे चाप के मार देबो चाप के मार देबो खत्म हो कह देबो तोरा आ तब हम दोसर बियाह करबे। यानी दिनो दिन तू और पागले भेल जाइ छै। हां हम पागल भऽ गेल छियै पागल। की विचार छौ? की विचार छै एकरा घर से निकाले के? घर से निकाल के? हां। दोसर बियाह करबी? हां दोसर बियाह करबी। आय? हां। दोसर बियाह करबी? हां। लड़की देखने छी? लड़की भ जेतै। अच्छा बियाह केला के बाद तोरा की हेतौ? की हेतै? की हेतौ? किछ नहि हेतौ। हे जादे तू अथी नै बना, अगुआ छ बड़ बुजुर्ग छ तें तो इज्जत करै छी। त तू मारि देबही रे, मारि देबही, मारि दे। मारबै त की ओकरा से दहेज के रुपया मांगै छै किया नै दै रे? किया नै मंगबै है? दहेज के नाम पर पाई नहीं मांगे छै लोग, बुझली ना? तोहर रखने छौ ना बियाह में जे खर्चा भेल छलैया, ओहो बेचारा जे छै से कर्जा पैंचा लऽ कऽ बियाह केने छलैया, तकरा सबके दऽ कऽ तोरा पाई हम दिएबो। हमर हमर तू दिया माने त तू हमरा अपना घर से हां देबो। हम अपना घर से दा 20,000 रुपया, तब हम ओकरा घर में रखबे। त नहीं रखबे? नहीं नहीं, घर में केना नहीं रखबी? नहीं रखबै, घर में नहीं रखथिन रे। तोरा पर ओहिना दुश्मन सब लागल छौ समाज लागे दाना सबटा दुश्मन सब लागल छौ। हमरा भोग खा ले, पिपनी उखाड़ ले, चाहे छौ जे कोना क के तू जेल चल जो। ए वैसे हम डर नहीं छै। सुन जे जेल होई काल बेल होई या परसों से उहे खेल होई, बुझलहो ने? जेल से हम डर छी। हां नहीं डरै छी। जेल जाय ले तैयार छै? तैयार छी, तैयार छी। नौटंकी तमाशा तो हमर तू देबहाक पैसा से पहले बोला, दहेज के रुपया देबह। ले आब हमरा कोनो निर्णय करैये पड़तै। हे हम डराय वाला नहीं बेटा छियै। तू जकरा बजावे के बजाला, दादा के बजाला, नाना के बजाला, बाप के बजाला, लेकिन हम डरे वाला नहीं छी। हाँ हेलो। हाँ बजाला। हाँ सर हम घंटी जी बाजि रहल छी। हाँ डोला दियौ, टनटना दियौ दू बेर, घंटी जी बजी। सर एहिठाम दहेज प्रताड़ना में एकटा के जे खून करै छै, कते साल के? देखिए बुढ़वा रियल के 5 साल के। हट हट सुन सुन हट। नहीं नहीं अरे जेल हेतै बेल हेतै फिर खेल हेतै ना। हम कहलियै झूठा पूछ के फोन धरे मजाक करै छै। नहीं सर I मरिए देने छल। काका सुन फोन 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 काका बाते से बुझ जाते त छोड़ दे तू ना। फोन कर दे। फोन करे के की जरूरी है कन है? हम कहले तू मजाक करै छ, झूठा पूछ के फोन धराबै छ, कस्टमर केयर के लगाबै छ। नहीं नहीं तोरा जे छै ना आ बड़का दिमाग रे, ओहिना सार सब तोरा घर के बर्बाद करऽ के चक्कर में छौ, बुझली ना? रे गप करे सुनलियो, गप करे दू चारिटा छौड़ा के सुनलियो जे तोरा कान भरै छौ ना, दू चारिटा छौड़ा के सुनलियो जे हम तऽ चाहै छियै जे कहुना कऽ के एकरा घर के हम बर्बाद कऽ दियै। झगड़ा कहियो भेल छलौ हँ तोरा सबके? आँय दोस्त में सएह सब तोरा बहका के जे छै से कऽ रहल छौ रे, तोरा बर्बाद कऽ देतौ आ तू कनियाके मारै छी, फाँसी भऽ जेतौ, मरि जेतै ने फाँसी भऽ जेतौ सार। जेल की कहियो बेल नहि हेतौ, बेल हेतौ तखन ने खेल करबै। आँय बेले नहि हेतौ। ठीके कहै छ काका। जखन हम कहै छियौ ठीक छै, तोरा पाइ चाही ना? जे किछु दिन इंतजार कर न, जे गछ नहि छौ से हम न दिएबौ। गाँव घर में नहीं देखे छ चुगलियो काके अपना पुतहु के केत मारि के मारे है, ओकरे से हम सीख गेलियै, देखलियै दिन रात मार। देखियौ या देखियौ एहिठाम तऽ सबटा झगड़ा जे छै से चुगली लगेने छलैया, ओकरे बात बना कर छलियै। हां उहे मारे पुतहु के ने, त हमहु कहलियै हमरो पैसा नीक चाल लोग सीखै छै देखा देखी से कि गलत चीज सीखै छै। आ तोरा यदि पाइ कौड़ी के दिक्कत छौ तऽ तू हमरा कह न, आँय हमरा से ले पैंच उधार। अच्छा ठीक है काका, गलती भ गेलै, आब एहन गलती नहीं करबै। आ नहीं अगर ई होइ छौ जे मारि देबै दोसर बियाह कऽ लेबै, जेले जमे तऽ बाबू जेल जाइ लए तैयार। नहीं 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 दोसर बियाह नहीं करबै। अब ना हमरा से गलती भ गेलै, गलती भ गेलै हमरा से जे यहाँ पर हाथ उठा देली दहेज के लिए, माफ कऽ दिया ना। माफी के कोन बात छै, जब अहाँके एहसास भऽ गेल कि गलती के लिए तऽ भऽ गेलै की। है घर वाला घर वाली में अहिना होइ छै। अच्छा ठीक है काका, लेकिन एहि के बाद जे छै से फेर जे छै से एहन गप नहीं करिया। नहीं नहीं आप चर्चो नहीं करबे, दान दहेज के बात सबके नहीं करबे।